भोरे भोरे कतऽ जाइ छियै? जाइ छियै चाय साय पीबै, साथी सबसँ भेटबै। अहीँके मुँह देख कऽ कतेक रहबै। अखनिए दिक लागि गेल। टिक पकड़ ठीक कऽ देब और बैठ के खायब। हे यौ, सूरत अहाँके चाँद जे कि आ कौआ जे कि टाँय टाँय किया बोलै छियै? बोलब नहि तऽ की करब? अहाँके आरती उतारब? तऽ जे हम मन हैत सएह बोलि देबै अहाँ? अहाँके तऽ एहिसँ कहै छी विदेश जाय लए, जेबे नहि करै छियै, बैठ के हेतै। हे ये, एक्के महीना भेलै बियाह करने, एते जल्दी केना छोड़ि कऽ चलि जाउ? एक दू गो धियापुता होइ लए दियौ, ताहिके बाद चलि जेबै विदेश। धियापुता की खेतै? अरे धियापुता खेतै कि मायके दूध पी। अहाँके की लगैए, बच्चा जनमऽ मशीन छियै? पहिले नोट कमा के आबू तब बच्चा जनमायब। ये नोटेसँ बच्चा जनमै छै की? एकर मतलब अहाँ विदेश नहि जेबै? हमरे मुँह देख कऽ रहू ने, पैसा भरत गाछमे। हे ये, हे ये, किया नहि जेबै विदेश? अहाँ जे जे कहबै से से करबै। अहाँ चुपे चाप विदेश चल जाउ। हम एकटा बौआसँ बात केने छियै। हे ये, अहाँके एको महीना नहि भेल, अहाँ कोन कोन बौआसँ बात करै छियै? भौजी ये, हमर भैया भौजी के की बात भए रहल छै? अहीँके याद करै छलियै। अहाँ याद करबै और हम नहि एबै? बोलू, की कहै छियै? देखू ने, भैयाके कहै छियै विदेश जाइ लए, मानबे नहि करैए। मर भैया भौजी ठीके तऽ कहै छै, विदेश जेबा पैसा कौड़ी कमाबा, कहियो काल हमरो दै लए तऽ हेतै। फेरो हम सोचैत रहियै एक दुईटा धिया पुता भए जैतियै। धिया पुता की हेतै? हम छियै ने। भौजीके चिन्ता तू नहि करा, हम छियै ने, सब चीज पूरा हेतै। की भौजी, ठीक कहै छियै ने? मर, तू की करबी रो? की नहि हेतै हमरा से? तोरा था नहि छौ, हम तोर हनुमान छियै। तेहन सन मौका हेतै ने भैया, छाती फाड़ि कऽ देखा देबा कि तू नी फिकेर भए कऽ विदेश जा कि भौजी जे छै ने, भौजीके हम सब चीज पूरा करबै, कमी एकोटा चीजके नहि हुअ देबै भौजीके। ले, जब कहै छी तू जिम्मा लै छी तऽ हम चलि जाइ छियै विदेश। तू जा नी फिकिर भए कऽ ने, भौजी छै ने, भौजी अहाँके सब चीज पूरा करबै हम। हम चलि जेबै विदेश। भेलै ने भौजी ई बात? हँ। लिअ। बौआ यही छलियै तऽ बात मानि गेलै, भोरसँ तऽ हमर बाते नहि मानै छलै। अहूँ तऽ बौएके बात मानै छियै। यौ, हमरा शंका करै छियै? यौ, हम अहाँ जे कि सुन्दरी पर शंका करबै? की भेलो बौआ, कथीके डिस्कस करै छी तोरा सब? देखै छी बड़ा हल्ला कर रहल छी तखनीसँ। गे माँ, देखी न, कनिया कहै छौ विदेश जाइ लए। ए, कनिया कहै छौ विदेश जाइ लए? गे, हमर बेटा बियाह केलकै विदेशे जाइ लए, तू घरमे केकरा पूजा करबही? बेटा विदेश जेतै तऽ। चाची, भौजी ठीके कहै छौ, भैया विदेश जेतै तब ने घर परिवार चलतै, और कोनो समस्या पड़तै तऽ हम छेबे ने करलियै। ए, कहै छै कि सब बुढ़वा काशी चलि गेलै, हमही नजर एलियौ तोरा कि अपन बेटा बेटे ने, तू कोन बेटा रे? बौआ, हमे कहै छलियै ने, हमर घरके बात कोई नहि बुझतै। हाँ गे, तोहर गप तऽ वएह ने बुझै छौ, आओर कोइ हमरा से बुझै छियौ? हमरा सब तऽ बुढ़बक छियै ने। हँ हँ गे माँ, ठीके कहली। माय बेटा मिलके हमेशा झगड़ा करबी। भौजी, झगड़ा झाँटी नहि करू, हम एतऽसँ चलि जायब तकर बाद अहाँ सब अपनामे लड़ैत रहब। हाँ रे, अखनी तू किया रहबी? भैया चल तो विदेश तब ने अभी तू भौजी से मिले ला, अखनी तोहर कोन काम छौ? गौ बाबू, गौ बाबू, भलाइके तऽ जमाने नहि छै। हम सोचलियै भैया विदेश जेतै तऽ तोरो काकी नीक हेतौ आ भौजियोके नीक हेतौ, आ तू छी। जो ने, तू अपने घरके भलाइके लेल सोचिया, बाल बच्चाके। हमर घर अपन जगह पर ठीक छै, हमरा आरके नहि चाही विदेशिया पैसा, बुझली ने? देखी, सर में छत ने और बोली में लगाम ने। ले, तोरा सब लड़ैत रह, हम जाइ छियौ, अपन झगड़ा करैत रह। हाँ गे, तोर बोली में बड लगाम छौ। लगाम नहि छै तऽ कथी? हम अपन बेटाके मतारि छियै, तू ओकर कनिया छी, तू हम ओकर बेट हमर बेटाके माय नहि छी, बुझली ने? बेसी बोलना ठीक नहि होइ छै। आँय ये, हमर माय से बोले के तरीका इएह छियै? हाँ रे बौआ, एकरा बेसी सुख भए गेलै ने, कहै छै ने राजाके सुख काटै छै, जे बौरा गेल छै, एकरा जल्दी भनसा घरमे पठा, भनसा ठीक भात कहली। करतै। जेना हम ई घरके नौकर नहि छियै, ई हीरोइन छियै। गे, अखनी हमर पावर देखबी ने, लीला लगा देबो, बुझली ने? हे गे माँ, छोड़ि दे ने, जाइ छै खाना बना दै तऽ छै। कही ने जाय। जाउ ने, तखनी अहाँ से खाना बना दियौ ने। डायलॉग जाउ। दए रहल छै छोड़ा। सुनि ले कान खोलि के, घरवाली के जगह घरवाली के ठाम पड़ै छै, से लाइट के नीचे मे राखिए, माथा पर चढ़ा के नहि, बुझली ने? नहि, ठीक छै माँ, ठीक छै। ले।